हर बर घर के बेटी छी हम खाइ छी मुर्गा अंडा। हर बर घर के बेटी छी हम खाइ छी मुर्गा अंडा। अरे बुझे नहीं पैते कोई हमार फंडा, हाँ जाने नहीं पेते कोई हमार फंडा। केकरो से न कम छी खाइ छी रोज तरुआ, केकरो से न कम छी खाइ छी रोज तरुआ। हमर देवर और दियादनी छै भरुआ, हमर देवर और दियादनी छै भरुआ। जबान में पर राख लगा के खींच लेवे हम कथी है, हमरा दुनु प्राणी के भरुआ कहतै तकरा छोड़ देबे हम। आ हमरा कोई चिढ़ा के कहतै कि अंडा खाइ छियै, तकरा पेट में कछु रोग मन रोग नहीं कह देबै हम। खेबै ना अपन सिया के कमाए, जकरा भत्तर के कमाए नहीं जे हमरा कोई चौथी कर गारि देत। आ त के कोई के कर अयरवा के कमाए खाए, सब अपन अपन भतार के जोड़ल चितल खाए। एकरे ना गारि पर पर के खाना बनाबै छी। अरे हम नाच के बनाउ चाहे घा के बनाउ, तकरा छाती किया फटतै, किया छाती फटतै? हमरा किया छाती फटत ओइ अंडा देख के? हम अंडा नहीं खाइ ले छी बाप जिंदगी में। अभी से के जे कहबै त तुरंत अंडा के करेट ला के धो देत। लड़ लिया, लड़ लिया यहाँ दोनों दियादनी लड़ लिया। बाप रे बाप, यह लड़ाई झगड़ा के खातिर दोनों कहलिए हम अलग अलग खाना बनाता, अलग अलग चूल्हा कऽ देलक, आ तैयो यहाँ सब झगड़ा झांटी करते रहै छी। अरे अपना भाई पुतौ के समझाबे के बड़की पुतौ के, हमरा तो हरदम जवान लड़ाबत रहै। अपना छोटकी पुतौ के समझा लेथिन। हमरा जे बेरी बेरी ताना कसतै जे खाय पिए के खातिर केकरो से कम छियै। अरे गदे गदे हम केकरो से कम छियै? केकरो सिया के कमाइल खाइ छी जे हमरा कोई बात कहत गारि कहत? ये छोटकी कन्या कथी हमरा कथी कहत? हम अपने लगे ठीक छी, अपन बड़की पुतौ के समझाबत। हमरा जवान में खाली ताला लगैबैत रहै। कथी बनबै छी? देखै नै छै आँख में कथी भगल छै? अथी रतौनी धरल नै छै, अंडा बना रहल छी। अंडा बनबै छी? हां तब तऽ बनाउ। अहाँ तऽ आइ अंडे खायब, हम तऽ अंडा खाइ नहि छी। ई पत्ता गोभी छलै अपना बाड़ी में, कहलियै आब अहाँके दैतहुँ, लेकिन अहाँ अंडा बनबै छी। बड़की कनिया के दऽ दै छियै। बड़की कनिया, बड़की कनिया के देथिन, ओतऽ से ठोकरालकन तऽ हमरा लग आबत। बुझियै, अरे उ अंडा बनेलकै, अंडा हम खाइ छी, देखबे करै छी हम। ई जे कहलखिन दुनू पुतौ के चूल्हा अलग अलग कऽ देलियै हँ, तऽ उ धोची हमरा किए गारि पड़तै? हमरा देख के किए चिढ़तै से कहत। एगो बात अहें बर्दाश्त कऽ के किया रहै? किए बर्दाश्त करबै? किए के बर्दाश्त करबै? केकरो भतार के कमाइ खाइ छियै, अपन से के जोड़ल चितल खाइ छियै, ससुर के कमाइ नहि खाइ छियै। हमरा कोइ बाजत एकर कथी कऽ देबै? पत्ता गोभी के अहाँ भूजब न तऽ हमरो उएह में दऽ देब खाइ लए। गई दैया के दैया, ई बुढ़वा तरकारी फरकारी यानी के पत्ता गोभी जे ललकै तऽ जाके देलकै बड़की पुतौ के, हमरा पुछबो नहि केलकै। नहि दही बुढ़वा दही आ हमरा से खाइ लए मंगला आबे तऽ लोल तऽ झरका देबो, दागि देबो इएह छोलनी लऽ कऽ लोल के, हम इएह लऽ कऽ दागि देबो। बजर खसना जब तक खाइ के तब तक खो, हमरा इहे कहै तब देखिन कोनी फुटा दे छै एहन बुढ़वा बुढ़ौरा के। कहलियन कि बैसत हम तरुआ छान लै छी, तकर बाद पत्ता गोभी के भुजिया बना के रोटी दऽ देबन खा लेती। हाँ हाँ दोछी खो तरुआ, खियो तरुआ, ससुर के अपनो खो खो। आ हमरा में अइलै बुढ़वा तब हम देखाबै छी धऽ कऽ रहतै अपन बड़कीए पुतहु के, आ हमरा तरफ जे एलै तऽ हम झाँटबे करबै बहनी लऽ कऽ कहत। हाँ झाँटतै, झाँटक ना। ओ भगवान, हौ दाता, हौ दाता दिनकार कहाँ छा नुकायल? आय हमरा दुनू पुतहु के बुद्धि देबाक से नहि। आय हर हमेशा छोट छोट बात खातिर लड़ाई झगड़ैत रहै, लड़ाई झगड़ैत रहै। इएह लड़ाई झगड़ा के कारण दुनू के चूल्हा अलग अलग कऽ देलियै। कहलियन कि लेथिन बड़ छोटकी पुतहु तऽ अंडा तरलक लेके चलि गेलन घर में, धन के बड़कीए पुतहु से जुड़ाइ छथिन, आ तभियो बड़की पुतहु के हिंताइ करथिन। कथी लए हिंताइ करबै ककरो? आइ कथी लए हिंताइ करथिन? हमरा नहि बुझल यऽ, जेना हम बुढ़बा के नजर आबै छियै, एनते ने घर के देबै छियै। भौजी नहीं देखै छी भौजी छोटकी के? ए जटकी भौजी पता नहि आबै छै की रास्ता में? ए भौजी बाबू आबि गेल। हां हां बाबू, छोटकी भौजी कतऽ है? छोटकी भौजी, छोटकी भौजी अखन से अंडा तर के लेके गेलक कोना में ठूसेला। जाउ ना। ए बाबू अंडा तर के लगे लिया? हां हां दाइ कहलिया की बाकी भौजी देखै छ तरुआ दलका खाइ ले ला ना का। हमरा तरुआ नहि नीक लगिया। बड़की भौजी तर के रखले तरुआ, जखन ते नीक नुक सामान जे बनेबै तखन ते दुनू बाप बेटी टपक जाए है। केना उ मौगी के खाइ नहि देबै आ दुनू बाप बेटी खा पका के चलि जेतै। भौजी केना बजैत रहै छी? हमरा तरुआ नहीं निक लगे, हमरा मंगा देना भौजी से अंडा। कहली की तरुआ नहीं निक लगे ना, अखन ते तर के ले गेलक अंडा एते टा के। अंडा खा ले जा। हमरा त देबे करती भौजी। जाय छी भौजी से मांगे। जा जा जाय छी जा भौजी। भौजी कहाँ दिन अंडा खिएते, उ कसैनी के त अपना पेट ढेर भरबे न करे, एकरे अंडा खिलेते। गेता गेता हमरा अंडा के ऑमलेट बड पसंद, हमरा मीट मछली मुर्गा सबसे बड लगा बिसाइन चीज सा। ते दुआरे हम ऑमलेट बना के खाइ छियै। ए भौजी ऑमलेट छी बनेने दिया ना हमरो। बनेने छियै हम। अहाँ लेबै? अहूँ खेबै? हां दिया ना, हमरा बड़ पसंद दिया। अच्छा दै छी ना आराम से, कोनो भी बात आराम से न होइ छै। हां दाइये सबसे प्यारी त हमरा अही भौजी छी ना। चल ऑमलेट बनेने छी अहाँ के देब हम, बुझल? तो दिया ऐसे पहले एगो काम कर देना। अहाँ के हम दैत रहै छी कोनो कोनो चीज खाइ ला, त हमरो एगो काम कर देना। कोन काम हम से? घर का बर्तन बासन सब रखल कनी माज के जे आनि दी त। आया हम ऑमलेट मांगले त कहलिया बर्तन मज दिया लागे भौजी। त हां त कथि भ गेलै त अहाँ बर्तन माज के आओ, ऑमलेट हमरा रख, अहाँ रखने रहै छी जाओ। हमर मन लगले दिया ना। अरे मन लागल त हम बुझलियै अहाँ के मन के। अहाँ बर्तन माज के आओ, अहाँ के ऑमलेट हम the देब, रखने रहै छी ताबे। जा ना हमर प्यारी न, जा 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 अंडा देबे न केलिया प्यारी ननी भौजी। जा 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 बर्तन माज लो। धोची के बेटी कहीं के शौक सब बनेलिए अंडा के ऑमलेट अपना ला। भाई दे दे ना ऑमलेट दे ना, बहुत निक लगे हमरा। बाप के कहबा त नहीं आनि के देता। हां हमरा लइयो बिहार जा देबो तोरा अंडा खइया, कंठे में घा क देब हम, खाइ दे हमरा। गम्या के मैं कते निक लगे है। के दैया के दैया ऑमलेट गेलिया मांगे लागी त कल के बर्तन मोच के आब त हम आम के ऑमलेट देब खाइ लागी। तेहन है एक एक त बर्तन हम मज देली आइ अथी क के बाजे लागी। अंडा खती के ऑमलेट खती के आ बर्तन मज हम होई के बरफ चला कपड़ा बाजी ने एगो काम कथी खाली हमरा से खाली कामे करत है, जना नौकर नहीं रही तेरे करबे खाली हमरा से। की ननद जी छोटकी भौजा अंडा खिएलक कि ना? आगे कथी जाइया खेबू चाहे नहीं खेबू बड़ हंसैलिया। हमरा पता छल उ धोची के त अपना ढीर पेट भरबे रे करे, खाय बिनु कल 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 करैत रहै। अहाँ के की खियाय? आँय ओकरा संतोष है कोई चीज के? बड़ भौजी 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 खिलेलक ने अंडा, खा खा लेती रे बाबू गे। अब बर्तन माजै छी? माजै छियै। एनाही दाइ नौरी बना के रखत, बुझलियै ना? हम कथी नौकर छियै से दाइ नौरी बना के नौकर छियै तब ने नौकर बना के रखले है। आँय हम कहियो कहै छी बर्तन बासन कऽ देबै ला? सबटा काम हम अपने करै छी। आँय आ उ अहाँ के दाइ बनैले है, ताहि दुआरे कहै छी उ फ्राई पिन में जे अंडा तरलक है ना, देखै छियै हम त कहै छी उएह फ्राई पिन से ओकरा कपार फोड़ दिया। चोट लागि जती तो? चोट लागि जेतै तब। आ त ई बर्तन मजै छी, घर अंगना के काम काज करै छी त बड़ नीक लागैया। नहीं निक लगैया, कोरो नहीं निक लगैया। तें कहै छी आब जे आयत न त सीधा उ फ्राई पिन उठाब ओकरा कपार पर देबै, धड़ाम से लागि कपार फूट जेतै। हां आ जखन हमरो मारती तो? आ मारत त हम छी ना। अरे हम बचाएब अहाँ के, एगो गट्टा अहाँ मरब, एगो गट्टा हम मरब, हाथ के तोड़ के ओकरा हाथ में थमा देब। आ कोनो भाग जाबी छोड़ के तो? अरे हमरा पर विश्वास नहीं होइया। अरे बड़की भौजा छी अहाँ के। हां भौजी छी ना, त हमर बात पर विश्वास करू ना। हां भौजी। हां त कहली जे बात कहली से बात करबै ना? हां भौजी करबै हम। हां त ठीक, हम जाइ छी के। हां ठीक, हम बर्तन सब धो हमर बात के ध्यान रखब। हां भौजी। गदैया गदैया ठीक है बात कहल किया, मां ऑमलेट नहीं दल किया ओने गटा था के मुसर दे परमाजी का मुसरैले रह जाते। बाय बर्तन माजते छियै लिया, इहो पलट के कनी माजि दियौ त, इहो पलट के माजि दियौ। छोड़ दी छी, ओ दी छी कते हाथ में छोड़ देलक, हाथ में छोड़ देलक गए धोती के बेटी हमरा तो हाथ के मोचली गया गए के कलिया। बेसी धोची धोची नहीं कर, हमर माता के लग तू तोरा सास लग तू ना त कला कथी धोची धोची छोट खिखिर के मोर मांगे हमरा के मारबे के के तू हमरा मारबी के तू हमरा। हां ई त हमर नंदे के दपोच देलकै बेचारी के, किया रहले की करते हम नहीं। या भौजी या या झटकी भौजी या गेताई गेताई हमरा कोन जरूरी है लड़ाई झगड़ा छोड़ावे के? हमरा उ धोछी से गाली सुने के है, उ धोछी के शराब तो हमरा पड़ जाए। ये बच्चा नहीं ये मार दे रहा है। ये पर के भौजिया ये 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 कन्या ये ये कन्या ये ये ओ बाबू मार देलक हमरा बेटी के मार देलक बुझा हमरा त बाका के छोड़ दे या मारै छी हमरा बेटी के ये बिना कसूर के बिना बात के हमरा गट्टा धक्का ना के मठ देलक कथि छी हम त आउ हमरा के एने के कम उठ जा छियै त दाइ गर्दन लगा फेंक देबो ये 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 दाइ ये दाइ ये मारा कथि मारा कथि होतै यहाँ जबरदस्त आय कहे ने छोटकी ना जहर के पुरिया से हम जहर के पुरिया धोछी के बेटी आके हमरा माथा खराब करत बीपी हाई तोरा माथा के धोछ लागि जेतौ तोरा माथा के तू खत जा कहियो जे बीपी हाई भेलो ना खाना में जहर मिला के नहीं तू माथा के सनकलू ना तू तोरा छिया के मार देबौ गाय गाय कथि गाय से कथि झगड़ा झांटी करै छै आय तोरा अखन त से तू भऽ गेला लड़ाकू भऽ गेला आय बियाह शादी कऽ देबौ त नहि त सासुर में जाके झगड़ा झांटी त करबै करबे नहीं त हमरा हमरा लोग झगड़ा करते हम छोड़ देबै त बाप के इज्जत तू पूरे भी आय पगड़ी तू नीचा में मिले भी मिट्टी में कौन तू किया झगड़ा केली अब भौजाई के किया गटा मां किया नहीं देल के अंडा हमरा कहल किया अंडा देबौ पहिने बर्तन मैज खिला तब ऑमलेट देबौ अंडा देबौ खाय लागी अब भौजाइए छलो जब कहिए देलको बर्तन माय देला त बर्तन हम त ननी दे छलिया त हमरा का कल कहने से खोट के द दै छी खाय लागी गए गए तोरा ई बात के सिखेलको पढ़ेलको तू तो आइ तारीख तू भौजाई आर के मुंहो नहीं लगा के बजै छली आइ किया गटा उमट देली भौजी के कला नोट देती छी के तोरा सिखेलको के सिखेलको तोरा जटकी भौजी कल के आ के नहीं ऑमलेट देत ना त हम सुइरे दे बाप रे बाप उ जटकी त और हो कल लड़ाकू ना नी खाय उ लड़बै पर लागल रहे है का तो ओकरे बात तू करे छे आइ करती नहीं त उ त हमरो लड़ा देने छली एक बेर आइ केना केना के बच के गेलौं उ त हमही जानै छी आ केना केना बचलो केना केना जेना भेलै तेना भऽ गेलै आब जे बात बीत गेलै ओहि बात के की हम खोरचन करू आइ तू बड़की भौजाई के किया तू बात मोजर करे छे उ त एक नंबर के धोछी है आइ से तू ठीक है बेकारे दऽ देलू ओहि धोछिया के हम बंदा गोभी आइ आब कोनो चीज हेतै तऽ हम छोटकिए पुतहु के देब बेचारी लक्ष्मीनिया है आइ आइ तारीख मुँह उठा के जल्दी नहीं बाजैत रहैया आ उ तऽ हमरा लड़बै पाछे लागल रहैया दुनू बाप बेटी के चाहे कन छोटकी मारि दै आइ हाँ। के ने ओकरा से लड़ा दे काम क के देबी त बड़ नीक आ नहीं काम कति के त बड़ खराब ना चुप रह चुप रह ओकरा हम देखा देबै गे कतै देखा देबो तो तो ने छ मार भाई केकरा मुंह देख के मुंगबा परसी छ गे हम केकरो मुंह देख के मुंगबा नहीं परसै छियै जने जने बेसी कन के चाट ला देलक तने दौड़ल से पुतो बड़ नीक कहै छै उ तऽ दूगो तरुआ पर हमरा लोभा लेलक बड़की पुतहु आइ नहि तऽ छोटकी तऽ बड़ सुन्दर कऽ धऽ के दैया कोनो चीज आब हेतै तऽ हम छोटकीए पुतहु के देबै आब नहि बड़की के नहि देबै आब गेदाय गेदाय अब हम जाकर बात बुझलियै एकर मतलब ई बड़की दियादनी आई कुमठेलिया के हमरा पर लुधकौने छल नाय कि भने छोटकी का थकुच के चटनी बना देते तब हम खुला राज खा बलू रे टांग हाथ के भने एकरा घर ने बैठा देते लेकिन हम हूँ कहाँ कम हम हूँ तो धोची के गर्दन पकड़ के मचोड़ देलम आइ हम हूँ केकरो से कम लेकिन एना नहीं होते एना नहीं होते जेकरा से ई हमरा लड़ौल ओकरे से नहीं हम नहीं हम बड़की के मार खियल तो हमरो नाम नहीं चोरा पट्टी वाली कने तो का ओए छोटकी ननद की फुसला पनिया का हाँ आ तब बड़की प्रति भड़केबै मन में आगि देबै तब ओकरा जाके थकुच देतै हाँ और या हम आगे तो पीछे बैठ के एगो अपाची जमल फौजया चटकी जे है से गेलिया तरुआ छानि के लके आ एगो जे है से गेलिया अति ऑमलेट लके गेलिया केनी के जाने के लिए सब सब अपने खाई जाने दोसर खिया बने नहीं जाने हाँ धोछ के बेटी जहर के पुरिया अकेले बैठल है बोलावे ला नहीं होते दाय की करै छियै यार नहीं देखे छियै बैठ के आगे तो पीछे गदाय गदाय अकेले नहीं अहूँ के बोला ली कला ने भौज जाइ छै त नहीं कहबै हाँ दूर जाओ कुछ खैलिए कि नहीं नहीं देलिया अंडा खाई लगी ऑमलेट बुझ उहे खैलिए। खाइते खाइते न सब खिया गेलै अहाँ के ध्यान नहीं रहलै ओये हमरे सिखबै छियै हे, लेकिन- लेकिन झुमरी तो ले आके अहाँ सिखबै छियै लेकिन अंडा नहीं देले त की भेलै ओइसे बढ़िया चीज लेने छी अहाँ के खाय ला हम अहाँ हाँ अंडा नहीं जोड़ल गा ऑमलेट से अहाँ हमरा बढ़िया चीज खियाई विश्वास नहीं होइया नहीं ये अरे टन टन आइया देखियो ए कुरकुर आहाला पॉपकॉर्न वाला। आया भौजी पॉपकॉर्न वाला हमरा लला कह लिया। आया भौजी कहिया से एते हमरा माने लगली है। सब दिन से माने छी बेसरते बात ये है ना कि दोसरा के बसन कोन हमरा मारे लगै छी। हां मारे लगै छी। हां कर न त कथि केना गड्ढा में मोटकी है से हमरा सिखा देलकै भौजी। हम अहाँ के मारले कते सुंदर भौजी छी। ओकर बात अहाँ कहै छी ये दाई एगो बात कहू जब ओकरा बारे में कह लिय त कथि ई मोटकी जे है यहाँ के बड़की भौजी अहाँ के बारे में केहन केहन बात कहैत रहैय से कुछ कह के न। हां कथि कहैत रहे हमरा दिया कहैत रहे हमर कुमर ठेलिया न जे है कुमर ठेलिया। हां हमरा झुमरे तलैया के ओतबे न पढ़ चाहे बोलू ई त पढ़ के बहाने छोरा मनसा से भेंट कर जाय होय। हम जाइ छी पढ़े लागी त हम छोरा मनसा से जाइ छी भेंट करे लागी। दाइये ओ कहैत रहैया हम ना हम त बुझै छी हमर दाइ कते छी कने केकरो तरफ तकबो नै करे है लेकिन ओ मुंह पर कते निक निक मीठ मीठ बोली बजै ह आ पीठ पीछे आके बड्ड बुराई करैत रहे बड्ड बुराई। ए अच्छा से बात है। आ गन हमरा मुंह धइने रहे आ पछाड़ी से हमरा कान कटित रहे एकदम सही। बच्चा मोटकी ढम दूसरी ताहि दुआरे कहै छी अगर कुछ जे ओ कह गेला कत तरुआ लऽ के खाइ ला ना ठुस गेली घर ले ओ आ ठुस के या त बाहर त कोनो न कोनो काम रहबे करत। कोनो काम जे रहै त काम छोड़ के झट्टा पकड़ के नीचा पटक के छाती पर मचमचा दे के छै की दाइ। ठीके बात कहली हमर नाम नहीं कहबै हम कोनो बात जे कहै छी या कहब हम खाली छी भौजी खाउ न कोनो बात अहाँ के भलाई के खातिर हम कहै छी चलै छी दाइ bye bye good night good night good night. तलो धोছি हमर दियादनी बड्डी ओइ बार तोरा झट्टा पकड़ के ने पट्टा बाहर केलको तो हमरो नाम तू चेंज कर दी। अब सब तमाशा देखबै। ओय झुमरी तलैया दाइ कहली कि से खाना खा ला चल गेली आ पानि ले ले कनी पानि ला दिया ना जा ला दी छी पानि। की भेली आ आ आ की भेल की भेल केना की करै छी बाहर की बन्ने मारे मारे दे मार दे तो कुछ दे दो सरकार सरकार दे पानी पानी की भेल कहबै त पानी पियम छी अहाँ के तोरा अपना न समझै छौ तू हमरा दुश्मन समझै छै। हां कोन भेल की मेरे की उठ गेल। हां आज तक देख ले। हां मेरे देबो तोरा आई हम आई न छोड़बो हम न बुझबो कि नाना छी तोरा हम छोड़बो आ हम तोरा बुझु भौजिया छी हमर my गेबे छोड़ न के धोछी तू हमरा चल के उखाड़ ले चल के उखाड़ ले उखाड़ ले गई म्यारे गई के तोरा तू की बुझै छी तू की बुझै छी तू नाना छी आई के मतलब की आई के मतलब तू हमर भौजिया अप्पा तो की मतलब क्या तोरा हम आई छोड़बो आई छोड़बो ने तो छोड़बो ने आई छोड़बो ने तोरा आई पटाई के आ ना तोरा हम नेटा बाहर निकाल या। अरे वाह हमरा घर में पानी नहीं होई वाह बाप मार कुर्बानी नहीं my गए आ बाप रे बाप गई कोन सार पार खाइ छै गई गई हम लटल छी त बुझ छै ओकरा देने दम नहीं है बाप रे बाप छोड़ के छोड़ बाप रे my गए आ कोन भात दे मार देबो जा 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 ई की कर रहल जा जा ई तरी तो भौजा यार से झगड़ा जा एकरा मार देबो की कर मार देबो गई मारबो ना छोड़बो कति बड़ भौजाई हो बड़की भौजाई के तू ओइ तरह के मारै छी ने बात के बेटी भौजाई के इहे संस्कार देले छथिन बेटी के कि भौजाई के ठोठ पीछे के मारै सबटा हिनकर मन बढ़ायल छ। फेनो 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 जा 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 ये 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 कनी आई कनी आई छोड़ छोड़ दिया छोड़ दिया कौन तोरा के मार देबो तोरा हम चल के मार देबो कनी छोड़ दे गद्दाई कथी छोड़ कथी छोड़ दे बुढ़ौरा कथी छोड़ दिया बेटी से मार खियाबै छै भौजाई के पीछे नहीं बाप रे बाप कर कर झगड़ा नहीं कर बाप रे नहीं धोछी गए बाप रे बाप गाय तोर बापो का मार देबी बाप रे बाप गाय गाय छोरी गाय या मर या मर तोरा हम 2 दिन से देखै छौ बड़ तोहर नाटक खराब छौ। आय ई कोन चाल चलन राखले छै तू गई? आइ तक ने तू भौजाई आर से मुंह उठा के बाजल हेबे आ से झगड़ा झांटी करे लगले। करते नहीं त करते नहीं क्लामा सब ये हमरा खाली एगो अबे वनी से ई मज दी एगो बाटी मज दी। बेटी हिनकर हमरा पर हाथ किया छोड़लक से खाली पूछथिन बेटी से। किया हाथ छोड़ली? कभी त आरो छोड़ फेर फेर मेरे की कर उठे हो तोरा गए कुमार ठेली गए ते द्वार का बियाह दान न होय हो गए कुमार ठेली त के कहै छी तोरा कहै छी जा जा के कुमार ठेली के बाबू ये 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 गए का ये दुनू लड़ रहल है। आय एना में घरो ढाई जेतै छाती पर पास के पास से पिठा जरा गाय झड़ी गाय बुढ़ाओ कम से कम बापो के बाप मोजा खाली बेटी के मोर पर किया करे छी कते मन लगै देखो में लगै कि सिनेमा किया एना करे छ तू? किया ना कर छी खाली को तू बर्तन बेच दिया ने ई काम कर दिया उ काम कर दिया नौकर छी। अगर आई घर में ननद छी त ननद मार देलक हमरा ई दुनू बाप बेटी मिल के पर भाई हम चुप हो केस करेला हमर बाबू पुलिस के बजा बजा छी ओए बेसी जा मिर्गी वाली बेसी जा हम मिर्गी नहीं छोड़ा दियो तो देख ये ये बाबू आओ बाबू आओ मैं का मार देबो आई हम ये चटकी ये पिक्चर चल रहल है पिक्चर चल रहल है। बाप रे बाप ओइ नहीं छोड़े वाली छौ ये कन्या ये सुने वाली छै काल जोरे छी है कन्या है बेसी बदली ना पहले पूछती एकरा से के एकरा सिखल के गाय पूछती एकरा से तू एना किया करे छी? तोरा मिर्गी तिर्गी आबि गेलौ हमरा? नहीं नहीं मिर्गी भी नहीं नहीं बाबू हो तोरा मरला ही मैं देह पर चलि आबौ बुझाइ त एना भाग भाग धोछि भाग या देखै छी हमरा देह पर पारा नहीं। बाप रे तोड़ दो दुनू के दुनू के डांर हाथ तोड़ दो। हम त पारे छी कोनो बेटी के हम चाहे छी पारा छै ना पारा लग ले जाओ ना ले जा छै ना बेटी के देख जा देख जा देख जा बाप रे ये जा जा ये ये बाप रे दाब दला खाऊ हाउ भगवान हो मार दला सबके बाप रे ये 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 ना किया करे छी ये हमरो हाथ पर कोई दे त हौ ये भगवान बताई संस्कार सिखै ना से भौजा के मारेला एना सु यहाँ सिखाबै हो तू एना तू किया करे छी? कथी? मिर्गी जका तोरा किया आबै हो? छटपटाइ छी मिर्गी से मिर्गी अभी है छट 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 पट पट आइ तरी त भौजा यार पर हाथ नहीं उठेली। बाबू हो बाबू ई हमरा बेकसूर है आई के छौरी हमरा पर हाथ उठात आय के दाय बढ़िया है कि अखन तक हमर नाम लेने हम बीच में नहीं गेल छी। अगर ए बीच में जीती तो हम त पिसा जीती हम जेना कि आटा चक्की में आटा पिसा हो ना पिसा जीती। बाप रे पहले बेटी से पूछे एकरा के सिखाए बनाबै है तू एना किया करे छी? आय तोरा देखलियो छोटकियो भौजी से झगड़ा झांटी करे लगले आब देखै छौ या बड़कियो भौजाई से झगड़ा क लेलही। आय एना करबी त एना में केना गुजर हेतौ तोरा? आय अखन कुमारि छले अखन त जेना नहि हिल मिल के रहिते लोक ककरो हँसत हँसत समय पास कऽ लैते। आय एना किया करे छी तू? छोटकी भौजी कथी कहलकिया? हाँ से अतू न कोनो काम रहतौ हाँ त छोटा पकड़ के आ फोटा बाहर क दिहे। ई छोटकी सिखल के एकरा बुझियौ। आय ई धोती के हम छोड़बै ना। आय या धोतिया मेर झमिया गेट बाहर तू हमरे बाहर आय तू बाहर निकाल तू पहिले हमरा घर ऊ हमरा ननद के सिखा के तू कथी बुझै छी? कथी बुझै छी तू? कथी बुझै छी? घर में चल अरे हां के लिए जा जा कोन करम पहिले त ई दिन देखै छै धोती तू हमरा मार खिलेबे। अरे हम कोन दिन देखै छियै? हमरा बढ़िया होयो भन्ने जा दुनू आय कखनो उ छोटकी सिखा दे है हमरा बेटी के से बड़की के मारिया कखनो बड़की सिखा दे कि छोटकी के मारिया। तू हमरा ननद के कान भरली कि एना एना बात बजे है कहिया तू सुनली? तू क्रिया खो क्रिया खो तू हो छी तू जे एना बजे छे आ तू जे जखन सिखा पढ़ा के हमर गट्टा आम थाने छले तखनी कथी आय दो दुआर तू प्लान बना के हमरा ननद के सिखैली बनेलियो बनेलियो धोती सिखल को नहीं नहीं मिर्चाई हम तो रहतियो ना त बिच्चा के मिर्चाई भर दितियो तोरा मिर्चाई तोरा मिर्चाई भर हे भगवान केना करै छी ये कन्या सब अहाँ सब हे बढ़िया के लिए मार लियो बढ़िया के लिए। हां भौजी ठीक है कहलिए मार लिया खूब के ई हमरा मार खिला खाना अब हमर बात पर एकरा चूर दिया जा हाय हाय हमर बेटी किया नहीं कोन जा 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 भरे से कोई चमरे होले छले जा जा बढ़िया से हे भगवान। रे बाप, केकरा केकरा के सम्हारिए। आय ओकरा पकड़ै छी तऽ ओम्हर उ लै लै, ओकरा पकड़ै लए जाइ छी तऽ ओम्हर उ लै लै। कते निक लगे कुरकुर हमर छोटकी भौजी देलकै, हम के मारो खियैलिया। मारबो सोचे कदा काला हम पीठी तोड़ देबो। बात करैया हर हमेशा झगड़ा करैत रहता, हर हमेशा झगड़ा। गे एना में केना बास हेतौ सासुर में, के केना बास हेतौ? पापा तू जेना बियाह कर देबो तेना बास कर लेबी हम। बाप रे बाप, बजियौ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियौ एना में घर दुआर चलतै, घर परिवार एना में चलतै यौ? अहें सब कहियौ। तऽ एक समय छलै कि 10-10 महिला एकदम एकठाम रहै छलै, एकठाम चूल्हा फुकाइ छलै, हँ एकठाम खाना पीना खाइ छलै। आ एखन तऽ देखियौ अकेलो रहैत देखियौ केना करैए हरर कटकर। हँ एकठाम चाहै नहि दुनू दियादनी रही। अब अहें सब कहियौ तऽ एनामे घर दुआर चलतै किनो नहि चलतै? अब बुझियौ एगो कुमारि हमर बेटी यऽ, कखनो बड़की सिखा दे हमरा बेटीके से छोटकीके मारगन, आ कखनो छोटकी सिखा दे से बड़कीके मारगन। हँ एनामे तऽ लड़ा कटा देतै, कतहु भऽ के नहि रहतै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी जेहन गलती हमर दुनू पुतोहु केलक हन ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, नहि करब। लड़ाइ झगड़ामे की राखल छै यौ? हँ जते हँसी खुशीसँ रहब ओते परिवार विकास करब, एना कखनो नहि करब।